छै ममता के आलिंगन निलय मे, प्रेम छिपल छै पिता के अकथित वात्सल्य मे। कहियो कियो कदाचित अहाँ सब पूछने हेतैथ जे प्रेम की छै। आ ई प्रेम पर थीसिस छै किछु बाजै के, तऽ प्रेम की छै? या अहाँ सोचैत हेबै जे प्रेम केवल प्रेमी प्रेमिका तक ही उपजै छै आ सीमित छै। कि प्रेम के सीमा नापब या प्रेम के परिभाषा देल जा सकैत अछि या प्रेम के कोनो तरहसँ बांधल जा सकैत अछि? तऽ प्रेम के परिभाषा पूछि रहल छी, प्रेम के परिभाषा पूछि रहल छी, जेना अन्हर बिहाड़ि के आँचरसँ झाँपि रहल छी, जेना अन्हर बिहाड़ि के आँचरसँ झाँपि रहल छी। बरसैत पानि के, चलैत साँस के केओ हिसाब किताब रखै छै की? बरसैत पानि के, चलैत साँस के केओ हिसाब किताब राखै छै की? प्रेम के कोनो परिभाषा मे नहि कोना बान्हू? प्रेम तऽ एकटा आभास छियै निःस्वार्थ ककरो संग रहैके। प्रेम तऽ एकटा आभास छियै निःस्वार्थ ककरो संग रहैके। प्रेम अर्थ छियै पृथ्वी धरा पर मेघ के बूंद जकाँ धार बरसैके। प्रेम अर्थ छियै पृथ्वी धरा पर मेघ के बूंद धार जकाँ बरसैके। प्रेम व्यक्त छै, प्रेम व्यक्त छै सब दिन सूर्योदय मे, प्रेम स्पर्श छै शीतल कुमुदनी के विलय मे। प्रेम छै ममता के आलिंगन निलय मे, प्रेम छै ममता के आलिंगन निलय मे, प्रेम छिपल छै पिता के अकथित वात्सल्य मे। प्रेम छिपल छै पिता के अकथित वात्सल्य मे। प्रेम जखन माटी के रूप में माथा पर चंदन समान सजैया, प्रेम जखन माटी के रूप में माथा पर चंदन जेना सजैया, तखन देश के हवन कुंड में जीवन आहुति पड़ैया, तखन देश के हवन कुंड में जीवन आहुति पड़ैया। प्रेम मार्ग छियै आत्मा से आत्मा के जुड़ल रहै के। प्रेम मार्ग छियै आत्मा से आत्मा के जुड़ल रहै के। प्रेम भाव छी विचलित मन के आसक्त से मुक्त करै के। प्रेम भाव छी विचलित मन के आसक्त से मुक्त करै के। प्रेम अथाह अछि हर रूप में, प्रेम अथाह अछि हर रूप में, प्रेम बसैया जन जन के स्वरूप में, प्रेम बसैया जन जन के स्वरूप में।